मोन में विचार होइए दरवाजा पर कम से कम 5 गो संत के भोजन करैत हूँ रहे। सौंसे गाम गाम से दल भंडारा खा के आबै छै। तब तऽ हमर दक्षिणिया बदमाश या जलाना सौद के नाम सुनते बता भए जाइ छै। मोन के बात हमर मोने में रहि जाइ। संत भगवान के भोजन करैत हूँ करब की। कोना गेलै बुच्ची गे? की भला? बुच्ची गे, बुच्ची गे, कोना गेलो माय गे? मम्मी तऽ गेल रहा ओन्ने ओकरा दादी। 10 अंगना तामे जान नहि जाइ छै, पेट नहि भरै छै। ओकर तऽ आदते छै, 10 अंगना नहि भूखा तर ओकर पेट कोने नहि पचतै। हँ, 10 अंगना है तऽ झूठो का शिव चर्चा देश कुछो नहि हुए। हँ, ओकर आदते छै सब दिन का, ओकर आदत थोड़ी छुटता ओकर। ठीके कहलियै। एजा घर पर सुतल छै। ओकरा बुझिया दे बच्चा। खक ना, घर सबटा काम तक घर सबटा काम कराइ देलकै। बहुत दिन तक 5 गो संत के तखन भोजन करैत हों, लेकिन की करब? की भला तब? संत के भोजन की करेबै, नाम सुनते तोहर माय सनकि जाइ छै। ओकर तऽ आदते छै, बाबा के देखऽ नहि चाहै छै। हँ, शिव चर्चा में उठेता चिन्नी 10 10 टका का चलि जेता दौड़ले अगरबत्ती लए। हँ, कहलकै कि ये अथी शिव चर्चा घरे घरे आ मुर्गी के अंडा खरे खरे। शिव चर्चा में से तऽ ने मुर्गी के अंडा के ऑमलेट खेतै। एबे घर में सुतल छ, एला शिव चर्चा करि कऽ। कोना गेलियै फैशनपुर वालियै? या के जाय। सालाना एक नंबर खराब भए गेलै। कतऽ चलि जाइ छै? 10 अंगना जान नहि जेतै तामे पेट भरे वाला नहि। अच्छा बैठ। फैशनपुर वालियै देख ल, सुनै छै? कनियोटा 10 सौ छै जीमा में। लगै छै सुति रहला। ओ सुति रहलै कतौ। 10 अंगना जा लबर लबर नहि करतै भेट अथी पेट के भात नहि पचतै। फैशनपुर वाली छियै यौ। बाजार के छियै? के छियै आवाजो ने बुझै छियै। बाजार कोई नहीं, चांद सब सुतै ले दैया घर में। देखियो देखियो कोई नहीं, एक रति पल मार दैया। देखियो। कहू की बात छै? कमरो गेलो तऽ केने गेलियै जाय, केने गेलियै जाय, एम्हर आओ एम्हर आओ। कनियो ने चैन से रह दैया। आगे दाय। की बात कहू? तासीन छै घारा संग छै। की बात बोलू ना। कहलहुँ जे हाँ की कहब, कहलहुँ जे भंडारा में जाबैत रहियै ने भंडारा खा के। हाँ। कहितो हमरा तऽ आब कहब कि नहि कहब, सर्दी भए गेलै ने, बड़ी जोर बोलल नहि जाइए। भंडारा में जाबैत रहियै ने मोन में हाँ विचार भेलै जे 5 गो संत भगवान के जे भोजन करा देतियै। हाँ। अपने आंगन में। 5 गो संत के भोजन करबै, एको गो संत के भोजन नहि कराबै के छै। संत के नाम सुनते बोखार लागि जाइ। कुछो नहि, संत के भोजन कराला से कोन फायदा? कोनो फायदा नहि होइ छै संत के भोजन कराबै। बहुत प्रकार के फायदा छै। कोनो फायदा नहि होइ छै। बहुत प्रकार के फायदा छै, अहाँ की पता है? की? संत जे जगह पर आबै छै, हाँ, वएह जगह पर परमात्मा के वास होइ छै। कोनो परमात्मा के वास नहि होइ छै। संत के भोजन करेला से कोनो फायदा नहि है, बुझलियै? अहाँ बुझबे नहि करै छी। की बुझै नहि छी? बहुत प्रकार के फल प्राप्त होइ छै। कोनो फल प्राप्त नहि होइ छै। एगो फल तऽ ई हैत। हाँ। संत जखन दरवाजा पर आबि गेल। की समझलियै? तऽ अहाँ संत के भोजन नहिये करेबै। कुछ बीत जेतै, हम संत के भोजन नहि करेबै तऽ नहि करेबै। संत जे 5 गो खा ले तऽ उधार भए जेतै। कुछो नहि, अहाँके कतौ जाय के नहि छै। संत के भोजन करेला से कोनो फायदा नहि। संत जखन जे दरवाजा पर पैर रखत, हाँ, बुझि लियौ जे एकदम भगवान परमात्मा आबि गेल। कोनो परमात्मा के हमरा संत के भोजन करेला से कोनो मुक्ति प्राप्ति नहि हैत। हम नहि खीबै छी संत के, बाबजिया के खेला से कोन फायदा? शिव चर्चा में, शिव चर्चा में कोन खर्चा? शिव चर्चा घरे घरे आ मुर्गी के अंडा खरे खरे। कुछो नहि, लेहा लै छियै, अंडा खाइ छियै, लेहा लै छियै, फेर शिव चर्चा में चढ़ि जाइ छियै। कोनो की भए जायत? आँय? शिव चर्चा कोन ग्रंथ में लिखल छै? खूब ग्रंथ में, मन ग्रंथ में, हमरा मन ग्रंथ में लिखल छै। शिव चर्चा केला से कोन फायदा है? की? हैं? कोन फायदा है? खूब फायदा होइ छै, से अहाँ कहि देब की फायदा होइ छै। सपना में भोला बाबा दर्शन दै छै, बात करै छी भोला बाबा से। आ हरिंदर के भेलै? हैं? हरिंदर। हरिंदर के भेलै? भैया। भैया भेलै। आ नीलम? नीलम दीदी भेलै। है, हरिंदर जब जे भैया भेल तऽ ओ तऽ भोजय होना चाही। पंडित पंडित वाला गप नहि बोलू, पंडित नहि बनू अहाँ। अच्छा, छोड़ू। बुझलहुँ? ई सब बात तऽ आइ दिन से, आइ तारीख से अहाँ कतौ जेबाक नहि यऽ। अथी आइ दिन से आइ घर में शासन हमर चलते, हमे जे कहब से करऽ पड़त। जे अहाँ करबै सएह हेतै। हाँ, जे हमे कहब ततऽ अहाँ जाय पड़त। हमे जे कहबै से नहि हेतै? नहि, कुछ नहि हैत। नहि हेतै? नहि, आइ दिन से तारीख से अहाँके कतौ नहि जेबाक यऽ। जब अहाँके शासन चलत तऽ कहू हम की सब करबै। कुछो नहि, अहाँके दुआरि पर रहबाक यऽ, सुतै लए कहब तऽ सुतनाइ यऽ। अरे भाई, सुतबो ने करबै? नहि, सुतैयो के नहि छै। जब हम कहबै, हमर आदेश हेतै, तब अहाँ सुतब। नींद देते तब? नींद देतै तऽ हमरा अहाँ बोलायब, हम अहाँके सुता देब ठोकि ठाकि। माने सुतबो करबै आदेशे से? हाँ, हमर आदेश। बाप का हलुआ। ऐ, अहाँ जे कहै छी हमर बात नहि बुझबै? हमरा तऽ हँसी लागे, सुतबो करते लोग अथिये से। कथी कहब तब सुतनाइ यऽ। ओ तऽ चलू। अहाँके अहाँके बहुत शासन चललै, शासन चलैत चलैत आइ अखनी खेत नहि, खेत खेत अखनी हमर नहि भरलै हन। जब सुतबै नहि तऽ ओना घोलैट खोलैट सकै छियै ने? हाँ, घोलटे लए कहब तब ने घोलटबै। मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव मानुस। तऽ आओर हमरा आइ दिन से कोनो काम धंधा नहि ने? कोनो काम धंधा नहि। सब कुछ अहें ने करबै? हमी अहाँके खाय लए पहुँचायब दुआरि पर। अच्छा। कुछो ने, दुआरि पर अहाँके बैठनाइ यऽ, खटिया तोड़नाइ यऽ। खाली बैठल रहनाइ छै? हाँ। अच्छा, ठीके छै, सब बात तऽ ठीके छै। पर चट्टा ऐ, चट्टा एरती पर चट्टा के धैन। ऐ, अहाँके तऽ जे छै घरमे कोन चीजके कमी छै? कमी छै ने। सब चाय पत्ती नहि छै, चाय बिना हमरा नहि बनैया एक रत्ती। सब सेवा करबै, सब कुछ भए जेतै। सब सेवा करै छै, सब घरमे सेवा। कोन कमी छै घर? ई एनाहिते घर दुआरि रहतै? इएह इएह घर मे गुजर कटतै? प्लास्टिक की ई भेलै? फली पर की भेलै? फली पर क्या दिन हम गुजर कटबै? की भेलै? टप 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 ओस गिरैत रहै छै। ऐ, वर्षा होइ छै, पानि चुबै? पानि नहि चुअै छै, पूरे कपड़ा पर पानि पड़ि जाइया, देह पर से भींग जाइया, नींद नहि होइत रहैया, टप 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 पानि गिरैत रहै छै देह पर। एहि पर चट्टा चट्टा के एक रत्ती धरि नहि, गाँवे गाँव गाँवे गाँव जा कऽ अपना दही चूड़ा खैने घुरल आ पेट फुलेने घुरल। तब की करबै? सब सेवा से बढ़ि कऽ दुनिया मे की छै? दुनिया मे कुछो नहि छै। ए, कुछो नहि छै, बड़ बुझै छी, कुछो नहि। जत्ता कहबै तखन रहू, अहाँ एन्हर जाबै छै रहू। है, एतै छियै, एके जगह छियै। हिलना नहि जत्ता सँ, हिलल कहत तऽ अहाँके हिलल नहि हिलऽ पड़त। ए, ई केना टूटल? टूटल छै, तू बुझै छह? फली दए दए देलक हन 2-3 सए के फली, फलिए पर गुजर चलि जेतै। ओ, तऽ चलू तब अहेंके आदेश चलतै। कुछो नहि है, आटा अच्छा आटा तोरा लेबऽ पड़ता, माटि सन अथी फूले लए दए देलिया हन। जे कोनो काम नहि करऽ पड़तै तऽ? हाँ, हमे हमर आदेश ने चलतै, हमे जे कहब से अहाँके करऽ ठीके छै। पड़त। जखन लेबऽ पर लेबऽ पड़तै तखन देखल जेतै। हाँ। की कहब, एगो बात हम भूलिए गेलियै रहए। की कहू? है, बुझक अखन हमरा याद एलै। की? तखन तऽ हम गपे सबमे रहि गेलियै। ए, जब जब भंडारा खाय लए जाइत रहियै, रास्तामे जे जाइत रहियै ने, बक्सर बाबाके सामने जब गेलियै तब एने फोन एलै। क्या कह? अहाँके नैहरासँ। हमरा नैहरा सँ? नैहरा से यौ? हाँ। कन्या कन्या के कहने रहे, कहू ने, के कहने रहे फोन? रुको जरा, पहिले बुझ सबर करो। कहियौ ने, के फोन कहने रहे, के कहने रहे? अहाँके नैहरासँ याद रहै? के कहने रहे? अथी के? अहाँके बहिन फोन केने रहै। हमर बहिन? हाँ। की कहैत रहे बहिन? की हमर भौजा केने रहे फोन? नहि नहि, अहाँके बहिन। बहिने केने रहे? ए, अहाँके बहिन जे फोन केलक से ओतऽ सब रहै मिला जुला कऽ, सबके आवाज कनि घुनुर घुनुर सुनियै। बहुते जब कहलियै की भेल, बड़ा एकदम मनुआ के बाजै। के? वएह अहाँके बहिन। तऽ कहलियै की भेल, तऽ कहलकै की जे कनि जे छै से ओकरा भेज दियौ। केकरा? हमरा दिअ कहलकै। हमरा दिया नहि कहलक? नहि, अहाँके नामो नहि लेलक, हमरा दिअ कहलकै, कनि अइतियै ने। तऽ कहलियै की भेलै, कहलकै बुढ़िया नहि छै बचैवला। हमर माय नहि छै बचे वाला? हँ, तब कहलियै कनि बुढ़िया कोनो कुर्सी से बात करब, एकदम साँस नीचा ऊपर आवाज घर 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 घर, आ पता नहि आब ओतना हिचकिचा कहलकै बुढ़िया आब नहि छै बचैवला। के या गाय ने गाय, हम बा हमरा माय माय यौ गै माय गै तोरा बुझायल बुढ़िया रहते के हमर माय यौ गै माय नहीं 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 ए बुढ़िया मरलै ने ए बुढ़िया मरलै ने अरे बुढ़िया मरलै ने ए बुढ़िया मरलै ने शायद बुढ़िया के दिमाग बीमारी है मरे वाली नहीं छै अरे ओ अहाँ तऽ बुझैत हेबै ने दिमाग बीमारी छै हाँ हमरा मायके दिमाग बीमारी छै वएह कनि हल्का बढ़ि गेलै ये और की कहलक जे हमरा बेटी के भेज दिया है अहाँके नामो नहि कहलक बुझ गेलियै बुझ बुझै ने गेलियै की बुझलियै अहाँके नाम हमर माय गरीब छै हँ हमे जेबै तऽ खर्चा बढ़ि जेतै हम्म, अहाँ जेबै हम्म। धोती देतै नहियो देतै आ, अथी गोर लगाय देतै देतै नहि तऽ नहि देतै तऽ मकइयो घर के झुकि जेतै आ हमे जेबै तऽ खर्चा बढ़ि जेतै नहि जानै छियै नहि साड़ी के बेला देबे करतै नहि साया तऽ साया देबे ने करतै मरलै आओर की कहलक कहलियै की जे कनि भेंट कए लतियै रहए ठीक रहतै वएह हमर विचार होलै की करियै हम एगो जाउ ने माय से माय से भेंट के आइयो ने ए अहाँ कहलियै जे हमर शासन चलै छै हमरा दुआरि पर बैठे के आदेश छै तऽ हमे केना जेबै ए बाप रे बाप हमर गप अतरी में छुई देलकै ए अतरी में छुई देलकै माने अखनी जे कतऽ जे बहिन एहिठाम जा कऽ दौड़ल चलि जेतै बहिन एहिठाम जेतै ने बहिन एहिठाम लोक माने अहाँके कहना वाला बहिन एहिठाम सब जा कोइ जाइ छै हँ जेतै ने भरदुतिया मे जाइ छै तिला संक्रांति मे जेबे करै छै जेतै ने बाप रे बाप अयो एनाहिते होइ छै लड़ाइ होइ छै झगड़ होइ छै फेर मेल होइ छै फेर प्रेम होइ छै फेर गाल फुला फुली होइ छै की होइ छै जाउ ने जाउ ने भेंट के आइयो ने जाउ ने जेबै। जाउ ने जेबै तऽ हम ओना नहि जायब जाउ ने जाउ ने यौ ए जेबै छुछे हाथ जेबै की लेबै कहू ने की चाही अहाँ कह कम से कम तऽ 500 रुपैआ चाही तब ने जे छै से कम से कम 2 किलो मिठाइ हेतै आँय 500 500 तऽ नहि हेतै तऽ 150 मे नहि हैत 150 मे केना भए जेतै अहाँ 500 रुपया एक लेबै किलो मिठाइके दाम 250 रुपया अहाँके 1200 रुपया हम देब लेबै 1200 रुपया 1200 अहाँ कतऽ से आयल कतऽ से हम अपना बैंक बैलेंस रखै छियै तऽ कतऽ एकर से मतलब भंडारा से हम एलियै थोड़ा थोड़ा हमरा से रखलियै हन कुछो ने उएह एक एक रुपया के रखने गेलियै तऽ अपन अहाँ हमरा किया देलहुँ रुपया 10 गो रुपया से अहाँके हम नाम दस लेब तऽ ठीक छै लाउ आँय लाउ अखने लेबै बहुत चीज के छै सनेस बारी पकेबै मुरही छै लाइ छै 500 रुपया दए के तब सनेसो बारी सनेस की बहुत चीज छै यौ अहाँके टेम्पू रहै तऽ रिजर्व कए देब नहि लाउ हेतै 1 किलो मुरही मुरही लाउ मुरही से की हेतै तब 50 किलो मुरही दए दै छी 50 किलो मुरही में दे सुनू। 5 टायर भए जेतै है टायर पहिले गप सुनू ने 50 किलो मुरही छै 20 किलो चूड़ा छै चूड़ा 1 चक्का शक्कर छै 1 चक्का लेलियै हन तकर बाद 2 तौला दही छै दही 2 गो जेकची लपका लपका कहलियै मायके दए देबै अच्छा आ मायके बहुते चीज यानी दवाइयो बीरो आर छै कहलियै मायके दए देबै अपन सब दवाइयो हँ सिंगारो आर के सामान सिंगार आर नहि तऽ सिंगार हमर माय कहिया ने छोड़ि देलक सिंगार होते आब नहि करैया कहलियै 1 कमंडल घी छै मायके दए देबै अपन बस एते देखियौ घी छै अपन मायके दए देबै अच्छा तऽ ई सब में मिला के तऽ सब 2 टायर से कम नहि बढ़िया बढ़िया लाइ कहलियै माइये के दए देबै अपना नहि खायब अपना खाइते रहै छी सब सामान ओझिया लिअ आँय ओझिया लिअ हँ हँ ओरिया सामान छै जमा करू फटाफट देरी चलो ठीके छै जल्दी जमा करू जल्दी नैहरा के नाम पर 56 प्रकार के एकदम से तऽ हेतै ने सब सामान लाबै लए दै छियै एना जाइ छियै 5 गो सौद के दल दए के लेबै आ सब एकदम बढ़िया से खीर पूरी एकदम लाइ मुरही जे हेतै सौद के एकदम भोजन करा देबै इएह मौका मौका छै आइए तऽ मौका मिललै बाबा चयो ओ बाबा कुटी तऽ इएह छियै बाबा आरके देखै नहि छियै बाबा छियै यौ सिक्योरिटी बाबा कुटी इएह छियै हाँ इएह छियै के छै के छै बाबा बाबा की लेल करै छ हम अबल दास अबल दास कोई 10 आलू छै धंगा गेलै जा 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 भागा सब के आलू धांग दे तू सब ए चला ए के छ तू ए हम अबल दास छै नहि देखै छौ ए अबल दास छक आ कोनो दास छक एने के आलू धांगे लगल तू आलू धंगा गेल